अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एससीएस मिथिला, हम छी कमलेंद्र झा और खबर के शुरुआत करी और बात करी अक्षय तृतीया के। अक्षय तृतीया मतलब भगवान परशुराम के जयंती। आई दरभंगा के बलभद्रपुर स्थित ब्राह्मण फेडरेशन के प्रदेश अध्यक्ष उदय शंकर चौधरी के आवास पर भगवान परशुराम के जयंती मनाओल गेल। दरभंगा के लहरियासराय स्थित बलभद्रपुर में ऑल बिहार ब्राह्मण फेडरेशन के प्रदेश अध्यक्ष उदय शंकर चौधरी के आवास पर भगवान परशुराम जयंती मनाओल गेल। जयंती के शुभारंभ प्रदेश अध्यक्ष उदय शंकर चौधरी दीप प्रज्वलित क केलनि। एहि अवसर पर प्रदेश अध्यक्ष उदय शंकर चौधरी कहलनि जे पिछला 7 वर्ष सँ बाबा परशुराम के जयंती मनाबैत आबि रहल छी। ओ कहलनि जे एहि अवसर पर ओ लोग एकजुट भऽ कऽ संकल्प लैत छथि जे ब्राह्मण समाज के आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक रूप सँ कमजोर लोक के मदद करब। एहि दौरान उदय शंकर चौधरी कहलनि जे अखन लोकतंत्र के महापर्व चलि रहल अछि, तें ओ समाज के लोक के आह्वान करैत छथि जे एकजुट भऽ कऽ समाज हित में 100% मतदान करथि। एहि मौका पर फेडरेशन के जिला अध्यक्ष प्रभाकर झा, अधिवक्ता सुरेंद्र चौधरी, देव कुमार झा, रंजीत झा गगन जी, पारसनाथ चौधरी, नवीन चौधरी, निशांत झा, उमेश चौधरी, राजा झा, सुनील मिश्र, प्रिंस मिश्रा, ललन झा, रॉकी झा अपन विचार व्यक्त केलनि। कार्यक्रम के अंत में भगवान परशुराम के आरती को प्रसाद वितरण कयल गेल। प्रदेश अध्यक्ष के जिला अध्यक्ष, जिला अध्यक्ष, जिला अध्यक्ष जकाँ अरे दुनू हाथ पकड़ियो ने। चलू एखन देखै छी एमएलए वाला फीलिंग अबैत हैत अहाँ। नहीं नहीं, सामने चेहरा रहे। हम तो रोज नहीं पूजा करै छी, पार्को में रूमो में एगो अपना पूजो घर में रखने छी। भगवान के प्रसादो बाप रे बाप रे भगवान, आब बुझै छै। आओ। रुक जाओ, रुक जाओ प्रभाकर जी, एक ई पहिला बेर रहल हँ आ काल्हि मारियो खाइत खाइत बचल। एहिमे स्टीलो मारि देबै। जिला अध्यक्ष पीला कपड़ा जे पहिर कऽ तकरो पड़तै पीला। हाँ, ओकरे पड़तै, ओकरा नहि पड़तै तऽ ओकरा फोटो नहि देत। ना, ओ और सुंदर लगतै। निकलल जाओ खाली। सब आदमी के फोटो बढ़िया से आवे। पुष्पांजलि करैत जाओ। अपन अपन जगह। गगन जी, अहूँ ओहि साइड चलि जाओ, एक साइड। हाँ प्रभाकर जी, आइ अहाँ बुझा रहल छी बीजेपी नेता। प्रभाकर भैया कहिया से बीजेपी? रिजाइन कहिया केलक? रिजाइन कहिया केलक? फोटो फोटो के हिसाब से बैजू बाबू ने कहै छै, भाषण मे कहै छै। अहाँ संगे छी, जा दे बाबा। ज्वाइन कहिया केलक? भाषण मे कहै छै नेताजी, बैजू बाबू, ई एनडीए के कोन झंडा कहिया भेलै यौ? वएह बीजेपी के। नहीं, ठीक ठीक। आशीष के अपना टाइम पर कहै छै आबै ले, तहिया पक्का लेट भऽ जाइ छै। राजा तऽ संजोग के फोन केने रहै तऽ हम कहलियै जे अहाँ कहलियै तऽ हमरा 4 आदमी पुरबै तऽ पहिने काज कऽ लिअ, ताहिके बाद कचहरी चलतै। हाँ, ई गमछा नहि उतारबै। गोर लागे तऽ मत। देख लियौ। राजू एहिठाम जेबै तऽ गमछा हमर रहबे करतै। एम्हर ताकियौ। ओ खाली उखाड़ि लियौ। बढ़िया। अहाँ तऽ जानिए के पियर पहिनिए के एलहुँ। कनि मुस्कुरा दियौ। हमहूँ आबिते पियर कुर्ते टाइट भऽ गेल। आउ, आबि जाउ। एक बेर ढीला भऽ जेतै ने फेर। हाँ प्रिंस, आउ। ई जे पियरका जे भऽ जाइ तऽ सुन्दर लगै गोपाल जी छै। के 2 4 10 हजार बटै के जाइ। 2 4 10 हजार ने, 6 लाख के अखन तक गमछा के किराया। एथिन ने बीचमे, ओ एथिन। आब ने अहाँ मानू ने यौ। ठीके छै। सही से भऽ जेतै। एम्हर ताकियौ निशान जी, निशान। फोटो नहि बन। फोटो घिचै वाला तऽ दियौ। आइ ऑल बिहार सातम बेर आइ ऑल बिहार ब्राह्मण फेडरेशन द्वारा ई दरभंगामे मुख्य रूपसँ आयोजित कयल जा रहल हन कार्यक्रम, जे प्रत्येक वर्ष ई मनायल जाइए। ई सातम हमसब मना रहल छी हिनकर तिथि। परशुराम हमरा सबके जे ब्राह्मण समाज छै तकर ई प्रतीक छथि। हिनका जन्म दिवसके मना कऽ हमसब अपना आपके जे छै संगठित करैके, अपना आपके संघर्षशील साबित करैके, अपना अपना ब्राह्मणके लेल जे समस्या छै ताहिसँ उबारैके लेल आओर एकरा एक होइके लेल, एक भऽ कऽ अपना हितके लेल काम करैके लेल, अपना हितके सोचैके लेल जे छै से हमसब संगठित छी। आओर हम इएह आशा करै छी, सब आदमीसँ अपील करै छी, सब ब्राह्मण मतदातासँ सेहो अपील करै छी, एक जगह अपना हितके लेल, अपना धर्मके लेल, अपना लेल जे सुरक्षित छै ततऽ मतदान करी, ओहिमे बेसीसँ बेसी संख्यामे भाग ली। निश्चित रूपसँ जे काल्हि आबि कऽ हमरा सबके बाल बच्चाके लेल जे छै सेहो ई प्रतिफल सफल हुए, देखैमे आबै लोकके जे ई संगठित छथि। क्या जय नाम? परशुराम। की नाम? नाम हमर भेल सुरेंद्र कुमार चौधरी, पेशासँ हम सीनियर एडवोकेट छी दरभंगामे पछिला 30 बरखसँ। जी, आज क्या कार्यक्रम आयोजित किया गया और क्या संदेश देना चाहेंगे? पिछले 7 वर्ष से ऑल बिहार ब्राह्मण फेडरेशन लगातार बाबा परशुराम का जन्मोत्सव हम लोग मनाते आ रहे हैं विधिवत ढंग से, और इस बहाने हम लोग एक ब्राह्मण एक सूत्र में बंधे, एक एकता के सूत्र में बंधे, इसका हम लोग संकल्प लेते हैं आज के दिन। और जिस तरह से बाबा परशुराम ने तमाम आताताइयों या जो गलत इस समाज में होता था उसके विरोध में उठ के खड़ा हुआ, खास करके तमाम सनातनियों के समर्थन में, उसी तरह से हम लोग भी संकल्प लेते हैं कि हमारे समाज में, खास करके अपने ब्राह्मण समाज में जितना कमज़ोर लोग हैं, वो आर्थिक रूप से हो, शैक्षणिक रूप से हो या सामाजिक रूप से किसी न किसी तरह से कमज़ोर हो, उसको हम लोग इस संगठन के माध्यम से जहाँ तक हो सके मदद करें। और खास करके अपने समाज के सक्षम लोगों से अपील करते हैं कि इस विशेष पुण्यतिथि पर हम लोग संकल्प लें कि अपने समाज के जो दबे पिछड़े कुचले हुए लोग हैं उनको आगे बढ़ के हम लोग समर्थन करें, मदद करें, ताकि समाज आने वाले समयों में ढंग से आगे बढ़ सके। सर, चुनाव का समय भी है, क्या संदेश देना चाहेंगे? अभी चुनाव का जो महापर्व चल रहा है पूरे देश में, इसमें हमारे समाज के लोग प्रबुद्ध हैं, कुछ कहना है नहीं। खास करके अपने समाज के लोगों को मैं इतना ही अपील करूंगा कि एक सूत्र हो करके घर से निकल के ज़्यादा से ज़्यादा मतदान करें और इस समाज के हित में क्या अच्छा है इस सबों को पता है। इन गैर राजनीतिक संगठन है, इसलिए किसी दल का नाम लेना अच्छी बात नहीं है, लेकिन सारे समाज के लोग जानते हैं कि हमें वोट कहाँ करना है और कैसे करना है। जिलाध्यक्ष जी, आप ब्राह्मण फेडरेशन के जिलाध्यक्ष भी हैं, आज परशुराम जयंती है और चुनाव का समय भी है, क्या संदेश देना चाहेंगे आप अपने समाज के लिए? समाज संगठित होकर वोट करें, यही मेरे तरफ से समाज को आग्रह है, विनती है। हमारा समाज बौद्धिक रूप से सबल है, इसीलिए अपने बौद्धिक का परिचय देते हुए संगठित होकर के वोट करें। जी, परशुराम जयंती के अवसर पर क्या कहना चाहेंगे, क्या संदेश देना चाहेंगे? आज हम लोग ये परशुराम अक्षय तृतीया के शुभ अवसर पर विष्णु भगवान के छठे अवतार भगवान परशुराम का जन्मोत्सव प्रदेश अध्यक्ष के आवास स्थित कार्यालय में हम लोग श्रद्धा भाव से मना रहे हैं। और इस अवसर पर ब्राह्मण फेडरेशन के सभी भी पदाधिकारी एवं सदस्यगण उपस्थित होकर भगवान परशुराम की जयंती और भगवान परशुराम के तस्वीर पर माल्यार्पण और अंजलि अर्पित किए हैं। और इस जन्मोत्सव पर समाज को हम संदेश देना चाहेंगे जो आपस में वैमनस्यता बिल्कुल नहीं रखे, सभी आदमी एकत्रित होकर रहे, समाज संगठित रखे समाज को। और अभी लोकतंत्र का महापर्व चल रहा है, तो हम अपील करेंगे खास करके अपने समाज के लोगों से, उनकी भागीदारी थोड़ी कम रहती है, तो 100% मतदान कराने में सभी आदमी जा करके मतदान करें और देश हित में सोच करके मतदान।